कनिया हे, एक गिलास गरम पानि कऽ दिया, कऽ दिया, दम फूलैया। आवत ना निहोरा पानी दे पर उझिल दै छै, गरम पानी क क दै छै। कथी गरम पानी क क दे? उठो त उठो, उठो। कनिया ये ना किया? कथी हम करै छी? नीके करै छी। तऽ अपने बीमारी से ग्रस्ती छी। उठो एहि पर से। बाप रे, जाल रहते घर नहरा बीमारी पकड़ा दे। कनिया कतऽ? अरे कथी कनिया, कथी कनिया, कथी कनिया, आँय, कथी कनिया? देखो, एक तऽ हम अपने बीमारी से मरै छी, ऊपर से यार अहाँ मारि रहल छी। ना तेकरा बीमारी भे गेलै जे रहै त हमहूँ पटालू बीमारी। अगना में रह के दूरा दरवाजा जाते, कहूँ जाते, मांग चाय के खाते, हमरा नहीं जरूर। जा सुनी करे जा। कनिया। कथी कनिया? एना नहीं धक्का मार। बाप रे, जानते हमर घर ला कमा के भेजे से सब रुपया पैसा एकरे में लगा दे छी। ई बुढ़वा बुढ़ारा जान के हमरा पीछा पड़ गेल है एकदम से। देखियो, अहाँ जे घर से बेला देबै तऽ हम कतऽ जाके रहबै? कत्तो मरते कत्तो जरते, हमरा नहीं लेना देना। कत्तो मरते कत्तो जरते, हमरा नहीं लेना देना, हमरा नहीं लेना देना। अपन जा को निकाल। बज्जर खसुआ बुढ़वा नहीं तन बुढ़ौरा 24 घंटा पानी दिउ ना तो रोटी पका के दिउ। जा, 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 हे, हे, हे। खसा दे, बज्जर हे, भौजी। खसा देबै। ई की करै छै यहाँ? कत कर छै या नीक करै काका? छियै? ओ काका। जखन देखा थू थू पूरा में काका धरे दम्मा टीवी जे पकड़े है। ये तो बूढ़ जतने पुरान बड़ा- है, सर्दी खांसी होते तो खोखी खेखार नहीं करते? नहीं करते, जते उ निकारी करेला खोखी कता खेखार। जेतै, कता जेतै? आ ये पाट लग एकरे अर्जल घर, एकरे बान्हल घर है, सब कुछ है, जमीन जथा कर, सारा संपत्ति कर। आ ई कता चल जेतै घर से? बिला जेतै, हवा में उड़ जेतै। के तोहर घर ला रुपया कमा कमा के भेजे, सब बुढ़वा बुढ़ौरा में लोग, सब एकरा में फेंक, फेंक। लोग, सब एकरा में आने लोग। बूढ़ होबे कि अहाँ सब दिन जवाने रहबै? हमरा एना बीमारी न पकड़तै। एना नहीं बा की हाथ जे ऊपर वाला जाना। एना जाओ नहीं ना। बेमानी पकड़ता, एना नहीं लेने करत। जाओ, 12 महीना लगता, लेने जाओ, हाँ, लड़े जावे त लेने की? जाइयो। लड़े जावे त लेने की? जाइयो। से तो है ये मुंह बने देखै जे छी, कहाँ देखै जाना नहीं छी, जाए। देखै छी। जे कहाँ जाना खबरदार नहीं जाए। कहै छी, अहाँ एकरा हाथ हाथ नहि लगा सकै अरे छी। जाओ, वहाँ के बोलाबे के लिए। बोलाबे के लिए जे हमरा अंगना में आओ। और कुआ के मार दिया। गांव समाज में केकरो साथ अत्याचार करबे, लोग बर्दाश्त करत? गांव समाज के लोग हमर सब बहुत चलते त जहर मार खिया के मारिया देतिए। अरे जहर मार खा जहर के मार अहाँ खिया मर के जाब, मार ई दे। किया मरतै? हम कला मरू? हम कोना कोना कला कुकुरुम बीमारी करके, हाँ? पकड़ले हमरा? हाँ? एक दिन के नहीं है का। एक नंबर के हर जाए है, हर हर जाए स्थान मर खाई का। छी। हैं? गरम पानी रहबो त छने दवाई करबो कला, छने रोटी पका के देखेला। एकरा बाप के हम नौकर छियै। जेना अपन माय होय है ना, बाप होय ना, तेनाहिते सासु ससुर माइये बाप होय है, बुझलिए ना? अरे हाँ ना, अहाँ के माय बाप के जे भाई भौजाई करतन, केहन दशा हो? हैं? हमर माय बाप यहाँ नहीं छै। एहन एहन नहि छै। फांसी दमा वाला नहीं छै। आ तऽ नीक सब दिन- छै, कमाइ छै, खटाइ छै, खाइ छै। अगर के भरि दिन बिछाना पर पड़ल नहीं रहै छै। सब दिन के दिन एके रंग नहीं रहै छै, बुझलिए ना? सब दिन चेंज होइ छै। जब शरीर में बूता चल तो कमा कटा के देबे केलो या तो अरेंज के देबे केलो। तऽ कहिया आब हम हमरा बना के बीमारी- खियलियै नीक नीक चीज, दालि भात पापड़ तिलौरी? अपन सही भी जनबै छलैया कि नो से 10 गो बात करै छै तऽ आब पला नहीं होइ अरे छै। छोड़ो ना काका, आब कथी छोड़ो, भए गेलै? आब चल। कोन बेमारी पकड़ राहु लेलै? अहाँ फैल से रहबै नहि, जे रहबै नहि तऽ ओकरा बाप के कमाइ खाइ छै, अपना भत्तार के कमाइ खाइ छै। कोन फुटबा बचल? चल। बउआ, देखली देखली, इएह दिन देखे खातिर हम अपना बेटा के बियाह केलहुँ। अरे तऽ ई सब बात अपना बेटा के किया नहीं कहै छ फोन कऽ के? आँय, किया नहीं कहै छ जे तोहर कनिया हमरा साथे ना करे हो, ना करे है? बउआ, डर से, डर से नहीं कहै छी। कहै छी, कहि देबै बेटा के तऽ नहि जानि बेटा की करतै नहि करतै। घरमे जेहो एगो रोटी दैया पुतहु झरका के, सेहो नहि देत, ओहो पर आफत कऽ देत। अच्छा ठीक है, तू चिंता नहीं कर, हम तोरा बेटा के फोन कऽ दै छियै, तब फोन कऽ के सारा बात हम बता दै छियै। चल चल। ई हरमजादी हमर बाप की बुझि लेलकै हन? आँय, ई हम कमाइ खटाइ छियै परदेशमे कथी लए? बापे लए ने। आ से हमरा बापके घरसँ ठोठिया कऽ बेलाबै छलका। ओ तऽ सब बात हमरा मंगला कहलक हन फोन कऽ कऽ। आँय, बुझियौ तऽ एनामे तऽ हमरा बापके पकड़ि कऽ मारि देत। एहि मौगीके चर्बी मोट भऽ गेलै हन, चर्बी मोट कमा कमा कऽ जे दै छियै आ खाइ है कथी नहि। एकरा बुझाइ जे कुछो नहि बुझा रहलै हन, मर्दबा कुछो नहि कहत। आँय, ताहि दुआरे हम जे काम छोड़ि कऽ आ ट्रेन पकड़ि कऽ एलहुँ हन। जाइ छियै, चारिए डंटा जे मारबै तब एकरा पता लगतै का। की बुझै है का? ओकरा घरमे कुछो वैल्यू नहि है रे। हमर बाप है, ओ जन्मदाता है का। आँय, ओकरे खातिर हम कमा खटा रहलियै हन, ओकरा संगे एते बात करतै? एहि मूँगके दालिके फटकि लै छै आ फटकि कऽ फुलै लए धऽ देबै आ साँझमे कचरी बनबै, बड़ी बनबै आ तकर के भात दालि बना कऽ कचरि कचरि कऽ खयबै। किया तऽ बेमरियावा बुढ़बा जे रहलैए तकरा तऽ भगा देलियै अङ्गनासँ, आब कोइ हइ नहि, अकेला छियै। जे मन से छानबै, बघारबै, तरबै आ खोबै। कहाँ गेलू ये? आइए। बाबू कतऽ गेलै? अहाँ अचानक। अचानक? हाँ। हैं गे, तू अचानक हमरा बजबा लेला हन। पहिले बाबू कहाँ? पहिले बजा। हाँ। हाँ। हम कखनो फोन करी अहाँके? केतरा त चर्बी मोट भऽ गेल, चर्बी मोट भऽ गेल गे। अरे, की कहलियै हाँ? कमा कमा के जो खा के है बड़ फुले छै के देह बने छै हैं। अरे, हम की कहलियै जे बोलबै तब की ने? केली? हाँ, बाबू कतऽ गेलै? बाबू सिमरिया नहाय, तीरथ करे है, तीरथ करे। सिमरिया गेलै? सिमरिया तीरथ करे हैं? हरे देखे, हरे तू, हरे छी तू। हम्म? तोरा तऽ मन करे है जे मार खैला से देह हाथ के टंगा दी। की बुझै छी? कहाँ कुछो केलियै हम? कतऽ तू चैन भऽ गेल? तू रहा लै छक आय? हम पायल भरना धो के बाबू के देलियै, सिमरिया नहाय जला। पायल बनकी धऽ कऽ बजबै छौ ने बाप के? हम बजबै छियौ, तकर बाद हम सब बात हम पूजा के लिए पूछै छियौ का। ए भगवान! खा खा के चर्बी मोट। ई मर्दवा के ना जोने जे मुरवा के भगा देलियै। के के गेलियै? के कह देलकै? के कह देलकै? चल काका, चल। के कहते? हम कहलिए, और के कहते हैं? बाबू, देखा। की सब बात भेलै, पहिले कहा। ई तऽ आगि लगबे घर में, आगि लगबे। ए, चुप। देखियौ। आगि लगबे गे। हम नीक बात कहै छियै तऽ हमरे कहै आगि लगाबे है। घर से एकरा धक्का मार के बाहर निकाल की देबै। बुझै छौ? बात के पता नहीं लगतै? नहीं, नहीं, बाबूजी के तो हम रोटी बना के सवेरे से नाश्ता बाबू, की दै भेला? छियै। ए, चुप। खोल के तू की कह। रोटी बना के यार देब, की देब? बौआ, जहिया से गेला तू बाहर, तहिया से बुझी सुपतो वन नहीं दैया बना के कैला। कहियो मन है तऽ जोड़ल रोटी दऽ दैया आ कहियो मन रहे नहीं रहे तऽ नहीं दैया। बुझक आय ये कमाई सब केकरा ले आय? इहा बाप ला गे। अरे, एतबे ने, कनी खोखी खेखार करे है, कन थूक फेंक दे, खेखार फेंक दे, ओहि लए कादुन मारे पीटै है। नहीं, कतऽ खाना फेंक पीना दे? नहीं दै है कन। कतऽ फेंकतै थूक खेखार? हमरा डर लगे कि हमरा कहीं बीमारी पड़ जाए तब। देखिए, देखिए। अब देखला? सोची बौआ, देखला? बूढ़ भेलो, बेमारिया देबे। एनाहिते तोरा मेरा बाप के होतौ आय? हाँ, बाप देखे तोरा घिन्ना लगौ गे, घिन्ना लगै। हाँ, थूक के कर फेंकै। आ ई ने बूढ़ होतै एक दिन? आँय? ई जवाने रहतै कि एकरा जवानी चढ़ले रहतै? कि ई ने बूढ़ होतै? इहो बूढ़ होतै तऽ बेमारी सब धरतै, दिन टीबी दिन के धरतै। नाहित नहीं रहै है जब तू सोच रहली है। बाप रे बाप! की करना हो तोरा? बोल, बाज। घर में रहबे कि घर में से, घर से बाहर जेबे? बौआ, हम तो तोरा डर से नहीं कहै छलियौ कि एहन ओहन बात सुनि जेतै हमर बेटा तऽ नहीं बाबू, जानि तू की हमरा करतै। किया नहीं कहब? हम तोहर बेटा छिया आय, आ तोरे खातिर हम पर परदेश खा कमाई खटाई छी जे हमर बाप है, हमर परिवार है। हम्म? तऽ कोनो बात दिक्कत होइत ना, तू फोन कऽ कहि तऽ। केना कहते एकरा? धीरे धीरे ने जे छलै, डरे ने जे छलै जे बेटा के फोन कऽ के कहबी तऽ तोरा मारबो पीटबो, ई करबो, उ करबो। आँय, तेहन हरा शंख है खन। मन से करे झूठ। बाबू, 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 बाबूजी। भागै चल छै, जा, भागै चल जा, छै। की है हड्डी पर सब तोड़ देबै हम से। बाबूजी, बचा लेथिन, आब हम कोई गलती नहीं करबै। मन करे झोटा पकड़ के दस बेला देती हम, झोटा पकड़ के। अखनो माफी मांगू ने, अखने माफी मांगू ने। बाबूजी, हमरा आँय? माफ कर देथिन, आब हम सद्बुद्धि कुछो नहीं दे। करबै जे हिनका ठेस पहुँचे। अब हम सवेरे सवेरे नाश्ता बना के, खाना बना के आ बाबूजी के दवाई why सब देबै हम बाबू, टाइम की पे। करिया? तू ही कह, तू ही कह। तोरा फैसला हम छोड़ देलिया, बाजा। बौआ, जब कनिया कहै छ तऽ एक बेर दाग सुधरे के मौका दाग, की करबा? ठीक है, जब तू कहै छ तऽ सुधरे के मौका हम दऽ रहली हन, लेकिन दोबारा एहन बात हम सुनबै तऽ फेर हम ही रहबै घर में की यहाँ अब रहतै? अब दोबारा कोई काम नहीं करबै। जा, जो काम कर, जो काम कर, खाना पीना बना। ठीक छै भैया, हमहूँ चलै छी आब। तऽ कहि देलियै सही समय पर तोरा फोन कऽ के, तब नहि तऽ बुढ़बा तऽ मरिए जैतै। बहुत बहुत धन्यवाद मंगला, जे हमरा फोन कऽ के कोनो बात कहला। कहबै केना नहि? गाँव समाजमे लै छियै, रहै छियै गाँव समाजमे, आ केकरो पर अत्याचार होतै, केकरो दुख देतै तऽ हमरा देखल जेतै? एना में तोरा बाप के परेर के मारि दीत का। मारिए दिता कि। ठीक छै, हम चलै छियै। ठीक है, जो बाबू, जा, आराम कर, बैठ। देखले दर्शक बंधु, अपने सब देखले हमरा कन्या के छिछा बिछा आँय, केहन चालि कुचालि चलै छलै। एहन हेबाक चाही रे? जाहि घरमे बूढ़ नहि, ओ घर जे है घर शोभा नहि दै छै। माता पिता, कोनो आदमीके सेवा करबाक चाही, कोनो चीजके कष्ट नहि देबाक चाही। आ से देखियौ, हमर घरवालीके हमरा बापके ठोठिया घरसँ बेलाबै छलै जे थूक हेकार फेकै छथिन, बेमारी पड़ि जेतै घरमे। एहन करबाक चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर कनिया केलक, ओहन गलती भूलोके नहि करब। माता पिताके हमेशा जे है खुश कऽ कऽ राखू आ ओकरा सेवा करू।